देखते देखते दिवालीके पाबनि बहुत नजदीक चलि एलै। आब अपना सबके जे छै से माता लक्ष्मीके प्रसन्न करैके खातिर पूजा करऽ पड़तै। पूजामे बर्तन भी एकदम चमकता हुआ चाही, किया तऽ माता लक्ष्मीके तऽ सब कुछ एकदम चमकदार साफ सुथरा पसन्द छै। तऽ एहन काला काला बर्तनमे केना हुनकर पूजा करबै। तब चलू आइ हमसब जे छै से बर्तनके माजबै घरेमे, आ मात्र 10 टकामे एकदम चमका लेबै एते बर्तन। तब एकरा खातिर जे छै से हम एहिठिना पीताम्बरी यूज करै छियै, जे पूजावला दोकानमे मिल जाइ छै, हार्डवेयरके दोकानमे आसानीसँ 10 टकामे एगो पुड़िया मिल जायत अहाँके। आओर ओ से जे छै से ई बर्तनके माजबै, एकदम चमकदार बनेबै। हम बहुत लोक करै छै पीताम्बरी यूज, लेकिन बर्तन ओहन नहि चमकै छै। तऽ आइ हम जे टिप्स लए कऽ एलियै यऽ, जे हिसाबसँ बर्तन साफ करबै कि एकदम एकदम लागतै नयका कीन कऽ आनलियै बाजारसँ तेहन चमक। तऽ हे ई पीताम्बरी छै, पुड़ियाके हेबे काटि लेलियै यऽ, आओर एकरा जे छै से एगो सूखा बर्तनमे ढारि लेब, ओकरा भिजाना नहि छै, सुखले साफ करबै। आओर हाथो बर्तनो सुखले रहतै, बर्तनो भिजल नहि रहतै। हाथके एक रत्ती हल्का सा मॉइस्चर करि लेबै आ तब पीताम्बरी लगेने जेबै आ एना एना करि कऽ बर्तन पर जेना रगड़लियै लोटाके तहिना जे छै से धीरे धीरे चारू बगलसँ लगेने जेबै आओर रगड़ने जेबै। 2-3 बेसी से बेसी 5 मिनटमे एगो बर्तन एकदम चमकदार भए जाइ छै, चारू दिससँ एकदम सुन्दर। आ तकर बाद जे छै से एना एना कनि कनि लेने जेबै, हाथसँ रगड़ने जेबै। आ जब ऊपरमे भए जेतै तब जे छै से भीतरोमे ओहिना लए कऽ भीतरोमे चमका लेबै। एकर मुँह कनिटा छोट छै तऽ हमर हाथ नहि घुसै छै, तऽ हमर भीतर नहि चमकतै। अहाँ सबके अगर हाथ भीतर जाय तऽ भीतर हाथ दए कऽ बढ़िआँसँ जहिना ऊपरमे चमचम करतै तहिना भीतरो लोटा चमचम करत अहाँके। तऽ देखियौ कतेक सुन्दर भए गेलै, देखियौ केना एकदम लागै छै नया सनक। तब एक रत्ती लए कऽ कतबो अगर एन्ने ओन्ने कनिटा बेसी हुए तऽ एक रत्ती लए कऽ ओहिठिना बेसी रगड़ि देब, एकदम तुरत चमकि जाइ छै। एहन बर्तन कि लागत कि जे कीन कऽ आनलियै बाजारसँ। हम तऽ कहै छियै किनलो बर्तन एहन नहि चमकै छै, आनै छियै लबका तबो एते नहि चमकै छै, तेहन आइ बर्तन अहाँके चमकत। आ ई होइए ताम्बाके लोटा एखन साफ करै छियै। तकर बाद हम फूलवला जे होइ छै काँसावला पीतलवला सेहो सब सब बर्तन छै, सबके हम एहिना रगड़ि रगड़ि कऽ चमकेबै आ तब माता लक्ष्मीके पूजा करबै। आ देखियौ तऽ एहन जे बर्तन चमकतै तऽ माता लक्ष्मी जी कितना प्रसन्न होतै और अपना सबके घरमे तऽ एकदम विराजमान भऽ जेथिन। तऽ जरूर अहूँ जे छै से बर्तनके एहिबेर जे छै से एकदम चमका कऽ बर्तनके एहिना चमका कऽ बर्तन आ तब माता लक्ष्मीके पूजा करू आ प्रसन्न करू माता लक्ष्मी। हमरा लागैए जे अहाँ सबके पसन्द हैत, उम्मीद करै छी जे पसन्द हैत। अगर कनियोटा पसन्द हुए तऽ लाइक कमेंट शेयर जरूर करू। आ अगर चैनलके अखन तक नहि सब्सक्राइब केने हेबै तऽ जरूर कए देबै। आ आब हेबै जे रगड़ल भए गेलै तब हेबै पानिसँ लोटाके धोइ लेबै। एतेक ऊपरसँ अहाँ जे डिटर्जेंट वाश जे भी यूज करै छियै बर्तन वाश तकरासँ रगड़िके एक रत्ती धोइ देब। आ हेबै सुखल कपड़ासँ जरूर पोछि लेब एना कऽ सुखल, नहि तऽ फेर पानिके दाग पड़ि जाइ छै तऽ ओ बुनका बुनका काला काला दाग भए जाइ छै। किया तऽ ई सबमे तऽ पानिएके ने दाग पड़ै छै तऽ भए जाइ छै काला। एना सूखा कपड़ासँ पोछि कऽ तब साइड कए कऽ राखने जायब बर्तन। आ जब पूजामे यूज करब तब फेर पूजामे यूज करबै। तब एहिना जे छै से हैया ई फूलवला लोटा हम लेलियै, आब एकरा चमकेबै। आ ई जे छै से कलशा बैठेबै जब तऽ ई कलश छियै हमर, दिवालीमे लागतै तऽ एहि खातिर ओ साफ करै छियै। देखै छियै जेना जेना रगड़बै ने ओ थोका जे छै से गन्दगी हाथमे चलि आयत आ ओ जे छै से एकदम चमकैत चमकैत एकदम चमकि जायत। 2-3 बेर रगड़ैके बादे तऽ एकदम सोना नहैत बर्तन चमकऽ लागै छै। एना भीतरोमे फेर दए कऽ रगड़ि कऽ भीतरोमे साफ कए देबै, उपरोमे साफ कए देबै, एकदम चमकऽ लागत बर्तन। हम एकटा दूटा एहिठिन साफ कए कऽ अहाँ सबके देखा देलियै यऽ। आब अपन अहूँ सब जे छै से मंगबू आ करू साफ। तकर बाद जे छै से हम एहिठिना तऽ एगो डिटर्जेंट पाउडर यूज करलियै, एक रत्ती लए कऽ ऊपरसँ रगड़ि देबै आओर ओकर बाद जे छै से पानिसँ धोइ देबै, साफ पानिसँ धोइ कऽ। आ तकर बाद जे छै से फेर एकरो सूखा कपड़ासँ जरूर पोछब। ई चीज एकदम ध्यान राखब, सूखा कपड़ासँ पोछि कऽ एक साइड कए कऽ राखब। पानिके दाग ओहिपर नहि रहना चाही, ओ रहत तऽ फेर काला काला लागत, एहन नहि चमकत। कतेक एकदम लागै छै जेना सोना, हे देखियौ लागै छै सोना। ई ताम्बाके बर्तन कतेक चमकि गेलै। देखियौ तऽ ई एतेक चमकदार बर्तनमे माता लक्ष्मी हेथिन ने प्रसन्न, अपना सबके घरमे एकदम विराजमान कऽ देथिन। तऽ जरूर एहि बेर जे छै से एतेक चमका कऽ बर्तन आ तब अहाँ सब माता लक्ष्मीके प्रसन्न करू। ठीक छै, फेर उम्मीद करै छियै पसन्द भेल हैत। मिलबै फेर अगला वीडियोमे।